रे सार जेब में 1 रुपया नहीं हो। आ कते दिन से दवाइयो ने गेल छै कंठ भीतर, कंठ तऽ चुलचुला रहल छै। तो उहे तऽ हमहूँ कहै छियौ। कोनो जोगाड़ छौ भाँज में? केना होती? परसाही वाली या दांत वाली हाँस के फार्म खोलना छै ना, घर में जे रखना छै, एतबी एतबी टाका बच्चा छै ना, वएह लए के जेबै दारू वाला के दए देबै, बस अपना काम भए। परसाही वाली दांत वाली? हाँ। दूरे सार बढ़िया जकाँ कहना लेल है। दूरे सार परसाही वाली नहीं हो? हाँ वह हाँस। हाँ वो दांत वाली। हाँ हाँ तो कहना आरो वह हाँस पोसना छै, चल ओकर पोखरि में बाजी मारि लेबै। हाँस पोसले है? हाँ। बड़का? छोटके है रो, बड़का नहीं है। वो छोटका दूरसार तब वो केना खेबिए? अपना आर नहीं खेबै, दारुए वाला के दए देबै। उ दारू वाला के? हाँ। ए मतलब कहे ना सार बेच लेबै तऽ दऽ देबै। हाँ रो उ खोजैत रही ना छोटका हाँस। हाँ। अब अखिनता झाट मारबी? हाँ अखिनते चल ना, अखिनते अखिनते कोई नहीं होतो, अखिनते चल। सार पकड़ेबे तो भाग सार, कोई नहीं रहै छै चौरी टापर में, के रहतै? कोई नहीं रहै छै अखन के, सबटा अपन अपन घर में रहै छै, आराम करैत रहै छै। नहीं रहै है? चलता चलता। कथी? हमने घुस बोली। त के तोहर बाप घुस तू सार? जूता लगेने छी। जूता लगेले छी त हमहूँ चप्पल लगेले छी। जूता खोल के घुस। एना कर ना, बहुत फटिए लागे उठ दस तू हकारिया के दास हम करबे। जो ना जो ना हट ना। ओइ के दास ओइ के। अरे देखी ना उनके पकड़ लक। भाग गेल सार। निमन से पकड़ लो। हुल्ला हुल्ला। सारी पकड़ो तो। पकड़े आ जेते रे सार, नीक से दिमाग लगा ना, पकड़े आ जेते। पकड़ ना सार, हुल्ला हुल्ला। ओइ के दास ऊपर कर ऊपर ऊपर कर। ओए मरते रे सार। चल चल रे इस सार पानी में परकन में घूमी हो। ओइ के दास ओइ के दास ओइ के दास ओइ के दास। जो जो क्यों पहुंच रे? कोई नहीं जो ना जो ना सार, तू जो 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 निमन से निमन से निमन से निमन से धरिए। आबै छो? कहाँ भी है? है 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 पकड़ा लो दूगो। चल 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 चल। आय की हल्ला करी? पकड़ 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 पकड़। कहि my गे माँ, कोढ़ी सब हमर हाँस के बच्चा पकड़े। रुक कोढ़ी बा पकड़ कनी। आइ जे हमर हाँस के बच्चा कुटा जे मरलो ना, बापक बियाह में तारीख लगा दे। रुक कनी या रे सार ए जूता से डाल कर तो भा जेतै दुईटा सा घंटा भा जेतो भा जेतो। एना मिला के रख न, फेर काल्हि खुमा एबै। चल सार हट, चल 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 दुईटा। कोढ़ी बा भागै छै कत, भागै छै कत हमर निका धर हाँस के बच्चा। कोढ़ी बा मारतो हाँस के बच्चा तो बाप दे तो जन्मा के मताय रे। भाग ले जो जो केकर बेटा छै बोल, ककर बेटा छै बोल? हमने चोरे लिया। त के चोर के तोर मताय? वो छरा चोरे लगा। उ छरा के तो बाल से पकड़बे, लेकिन तो कहिया से चोरबे छी, कहिया से चोरबे छी से कह। आइए लिया, आइए ले, आइए ले के कही बा ककर जन्म से बता ना। असगरवा के। ए असगरवा के बेटा छै, फोन लगा बाप के, फोन लगा, फोन लगा ले। छोड़ दिया, बैलेंस ना है। अल्लाह बैलेंस नहीं कि फोन करबे? फोन कर, चल फोन कर, नहीं त नहीं में खचार खचार भरवाही ना अथी में। फोन लगा। सच्चे कहै छी बैलेंस ना है। बैलेंस नहीं हो त कर्जा ले, कर्जा ले, कर्जो छिला ले ले। त ठीक है, लो बैलेंस से फोन कर, लो बैलेंस से फोन तो बापो में ना है। लगबी छ लगबी ओ बाबा लगबी छ ओ ये लगबी छ। लगो चल लगो लगो। आई हम तोरा हमर हाँस के बच्चा चोरेबे रे कोढ़ी बा, ओते मेहनत से हम पोसी छी पाले छी, तोरे तोरे से चोर के लागी रे। आय लगो कथी नहीं ना घसकल छे, फोन लगा ना। टावरे ने पकड़ी है, टावरे पकड़े। चल अगाड़ी चल, अगाड़ी चल, चल अगाड़ी चल। भाग ले। हां भागे छी एते कमजोर मगे चल फोन लगा नहीं ने पकड़ी है पकड़ा लो आप टावर पकड़ा लो आप टावर आप पकड़ल का पकड़ल का चल बात कर चल आय मोबाइल उपलब्ध बात भी है उपलब्ध हम दियो यार के लगाबे अच्छा संपर्क हो ना सके ना कही है संपर्क हो ना सके ना कही है हाँ। ले ले कर ही बाप संपर्क हो तो आप लगाता आप देखी तो लगी है आप लगी है आप लगी है हाँ। हेलो हाँ मारी है ई दांत वाली है दांत वाली छिए दांत वाली छिए परसाई वाली है अब तो एक रात में जमीन में नहीं हमर घर के पछाड़ी खेत घर के पछाड़ी में नहीं था केला मारी है जल्दी आवा ला ना नहीं था है बाप के पता चलाबै छु कथी के था है करही बा कहाँ के अही लागी बाप अनेरा छोड़ दियो मत आय नहीं पोसा पाले तो जन्माबी के लाई एक सौ रे करही बा छोड़ दू ना छोड़ दियो छोड़ दियो रे करही बा छोड़ दियो रे करही बा कथी है हमरा बेटा के मारै छिया आ एकीटा है के बाल बच्चा है कि दोसरो के बाल नहीं नहीं हमर बेटा अरे कथी के लिए रे कथी के लिए हमरा से पूछी ना कथी के लिए कथी के लिए हमर बेटा अहाँ के हमर दूगो हाथ के बच्चा चोराय लगा कहू त ये तो बच्चा के कोन दोख अहाँ के हाथ के बच्चा इतना बड़का बड़का बच्चा तो काहे रे काहे रे काहे ये का है हमरा से पूछी ना का है हम झाल में नहीं देखती त त न दिया गए नहीं त न दिए त काहे हाथ के बच्चा काहे हाथ के बच्चा घरे के तो हाथ के बच्चा अपना घरे धरे हमरा बेटा के मार लिए केला मार लिए के त ये पे रे हगले पे आ चटलियो में बेटा के चटाई त काती कहां दुन हगले पे हगलती कथी बुझिया अहे मर्दा बच्ची ने बोल सके छी है त हमरा बेटा के हमारे वाली के हम जे चोर है यहाँ के बेटा डकैत हो हां त चोरी कैला का मार देलिए सद गेल सद गेल हां ना चोर छी त ना बेटा के चोर है हम त अहाँ के नीक आदमी बुझी छली जे बेटा के हटन डाटन हमरा सोन सन के बेटा के केना घमा घमा के अथी करे घमा घमा के भागले भाग खबरदार कह दे छी मार की जीवाई द्वारे रुके देख जा ए भागले भाग बेटा रे बाप हमरा बेटा के जब कुछ भ जाए त कह जाय छी कथी कहले फिर अनेरे छोड़ी छे बच्चा के चल जाय छी पुलिस चौकी में निवेदन देबै ना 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 ला जो परनाना ला जो एगो छोड़े त भाग गेलिए तू जे पकड़ली त चीर देबी और के रहली रे और के रहली उ सारा मरवा के बेटा तू कम नहीं छे तू कम जकरे ने तकरे से ऊपर आकर पीछे सुनाबी हमरा बुझले सुन हमर कहै छी हो हो हांस के बच्चा ने चोर भी चलिया कह जो हांस के बच्चा चोर भी दूगो हांस के बच्चा कथी के चलिया उ दूगो हांस के बच्चा कथी के चलिया तू बड़ सुंदर छ हम तोरा जोरे जाब देखी त हाथ में धो ले लिया के हांस के बच्चा कहे कि बड़ सुंदर छ हमरा बेटा जोरे जाए हां पर ही बा मर के वाला केहन के अथी में छतर में जलमल छ त रे केहन लछतर में जलमल छी हां हां केहन कोन मलमास में जलमल छी हम त मलमास में कोन हांस बाजी आ कहे हम बड़ सुंदर छी रे बात हमरे बेटा कहैया अन्यरवा के बाजी रे हांस ने के पक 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 नानी ये सिखाने हां हमर नानी के सिखाए नानी हम सिखाने तो बाल बच्चा ये ना होता करहीबा मर के वाला रे चोरिया करे जो ना बड़का बड़का डकैत ना करिए आ हमर हांस के बच्चा कह दे छी पार के पानी चला आ जे ना बजे छी हम गारंटी के साथ कह छी एको के हांस ना खाई देब हमरा से पंगा नहीं लू रे आ ना बाप चला के हम तोरा लागी लड़े लागी तैयार छिए अहाँ के बाप न जानत के अहाँ के आंख में न डिब्बा गाय हम कह दे 2 मिनट में रे तोरा संकट के तो हम चुटकी में डिलीट कर देबे तो हमरा हाथ के चोरी करबे चुटकी में हां त एगो बात सुन ले कहियो जे हमर हाथ घटला त तोरा पर पंचायती बढ़त तोरा पर सुनता ई कहता ओकर हाथ में कते गोश्त छले लगभग लगभग हां छले 50 60 ग्राम हां अभी यहाँ के हाथ के 50 से 60 ग्राम गोश्त है कम से कम 1.5-2 किलो हो दियो। हाँ। नहीं यहाँ के हाथ के पूरे हम अंडा के छितरा छितरा कर दिलिए। हाँ। तो हमरो नाम असगरवा ना एक बाप के बेटा छे ना तो हमरो हाथ के अंडा के छितरा छितरा कर के देखा अगर नहीं कर सकले ना तो तोरो गर्दन में कुत्ता नहीं बैठ। अरे कथी एक बाप के बेटा हम छिते ना छी 10 गो बाप के बाप जीव डालमल छे की 3 गो के चल बेटा अनेरवा के सब कहाँ के दचिया हा के बेटा सब कहाँ के निपुत्रा हा सब कहाँ के बेटा त बेटा बाप के हम छले गए निर्लज बेरलज लोग के चोरा छिपा के खाए छे निर्लज जा आय जब तोहर खानदानी एहन त तू बाल बच्चा केन होत रे आय के बाद हाथ दिन देख लियो नहीं चीर के खा देलियो आ नमक मिला के नहीं खा गेलियो तो फिर हमरा कहिए करही भैया या कोन बाप के बेटा के लक आबै छलिया सब हाथ के बच्चा चोरी के